अहाँके की सब योजनामे लाभ भेटलै 5 किछु साल? नहि दीदी मिललैया 5 सालमे, बुझलियै? लेट्रिनो बनेली, ओहोके पैसा नहि मिलै छै। इंदिरा बनेलियै लैट्रिन हँ। तऽ नहि ओकर पाइ भेटलै? दै छै नहि। की कहै छथि मुखिया जी? कहै छै नहि देब, अभी टाइम छै। एखन टाइम घूस छै। लऽ लऽ कऽ तैयो नहि दै छै। कते घूस लेलथि? अभी नहि लेलखिन घूस। नहि लेलखिन। अच्छा, फोटो तोटो खिंचा कऽ देने हँ। छियै? देन छियै। देने छियै। हँ। तऽ पाइ नहि एलै अहाँके? हँ, आ इंदिरा आवास 20 वाला मिलल छै तऽ ओहो वएह लील्टर तऽ कऽ देने छियै, आ सेहो आधा पाइके तऽ घूस लऽ कऽ तऽ देलकैया। अच्छा, कते घूस लागल छलै ओहिमे? 4000। 4000। हँ। के लै के छथिन घूस? लेकिन वएह वार्ड नंबर मुखिया आर के लै छै। Ward member. हँ। जय मिथिला, हम स्नेहा झा और अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। मिथिला मिरर के चुनाव विशेष कार्यक्रम कहियो मुखिया जी में अहाँ सबके बहुत बहुत स्वागत अछि। एहि कार्यक्रम के लऽ कऽ हमसब पहुँच गेल छी दरभंगा जिला के केवटी प्रखंड के लदारी पंचायत। लदारी पंचायत के ई वार्ड नंबर 6 छियै। एतुका के स्थानीय लोक सब हमरा सब संगे छथि, हुनका सबसँ बात करब और जानऽ के कोशिश करब जे पछिला 5 साल के कार्यकाल में पूनम देवी कतेक काज हिनका सब लए केलखिन हँ और कोन कोन योजना जे सरकार द्वारा पंचायती स्तर पर बनायल गेल अछि तकर लाभ हिनका सब तक पहुँचेलखिन हँ। ताहिसँ पहिले जे लोकनि हमर सबके वीडियो यूट्यूब पर देख रहल छी, हमर सबके यूट्यूब चैनलके सब्सक्राइब कऽ दियौ आओर जे लोकनि फेसबुक पर देख रहल छी, फेसबुक पेजके लाइक आओर शेयर जरूर करी। तऽ चलू हिनका सबसँ बात करै छी आओर जानै छी जे कोन कोन काज भेलैए 5 सालमे। की नाम छै दाइ अहाँके? माया देवी। माया देवी। वृद्धा पेंशन भेटै छै? हँ। भेटै छै। कए टका? 400 के महीनामे। मुखिया जी की सब काज केलथि हँ 5 सालमे? कहाँ किछु केलथि हँ। जहियासँ मुखिया बनलकै, कहाँ देलथि हँ। एकोटा काज नहि? घर तर लए पाइ भेटलै अहाँके? नहि, बाप रे, कहिया 20 हजरियामे होइ हइ घर, कहिया ओहिमे। इंदिरा आवास वाला मे? हँ, 20,000। पैखाना बनेने छियै? नहि, नहि। नहि? नहि। तऽ मने बाधे बन जाइ छियै? हँ। तऽ जाइ छियै ने मुखिया जी के कहऽ लेल? हे, तऽ सुबह कहै छियै तऽ कहाँ हमरा सबके बना दै छथि। की कहै छथिन जाइ कहै छियै छै तऽ? हँ, कहै छै तऽ हँ, बना देब, बना देब। बना देब, बना देब। किछु गोटे आओर छथि। की नाम छै काकी अहाँके? गीता देवी। की सब काज केलखिन हँ मुखिया जी 5 सालमे? मुखिया जी केलखिन हँ जे 45,000 रुपैआ मिला देलखिन हँ इंदिरा आवास वाला। भेटल छै 45,000 टाका? हँ। तऽ ओहिमे घूसो लागल छै? हँसै किया छियै? जा देखियौ, काकी के हँसी बता रहल छनि जे घूस देने छथिन। कत कए टाका घूस देने छियै? 5000। 5000 टाका। 45,000मे 5000 टाका घूस देने छियै। कहिया भेटलै? भऽ गेलै बहुत दिन। अच्छा, आ पैखाना बनेने छियै? 5-6 साल भऽ गेलै। 5-6 साल। पैखाना बनेने छियै? हँ दीदी। बनेने छियै, ताहि लए भेटलै पाइ? हँ, भेटलै। भेटलै। कते टका? 12,000। पूरा? नहि, 10। 10। ओहियोमे 2000 टाका घूस लगलै। मने बिना घूसके कोनो काज नहि हेतै। आओर मुखिया जी वार्ड सबमे की की काज केलथि अहाँ सबके? आब कहाँ किछु केलकै दीदी, किछु नहि। किछो काज नहि? बांध उर सब ओनाही है, जहिना के तहिना। देखियौ, जे मुस्की जे छूटै छनि, बहुत जगह एहन होइ छै जे हँसि जे देलथि, मतलब ओ नहि कहऽ चाहि रहल छथिन जे घूस लगलनि हेँ, लेकिन बिना घूसके कतहु कोनो काज भऽ नहि रहल छै, सच्चाइ इएह छै। की नाम छै काकी अहाँके? सुनीता देवी। आंगनबाड़ी छै अहाँ सबके वार्ड के हँ। आसपास? छै। छै? तेतरी जाइ छै बच्चा सब पढ़ऽ लेल? जाइ छै। खुलल छै कि बंद छै? खुलल छै। खुलल छै तऽ ओतऽ खिचड़ी सब भेटै छै जे बच्चा सबके अखन भेटबाक नहि चाही? भेटै छै। नहि, किछो नहि भेटै छै? किछो नहि। पढ़ाइ होइ छै? हँ, पढ़ाइ पता नहि होइ छै कि नहि, अखन नहि होइ छलै। अच्छा, अहाँके बाल बच्चा सब जाइ छै ओतऽ? जाइ छै। तऽ ओतऽ भेटै नहि छै किछो? 3-4 दिनसँ तऽ चालू भेलै। अच्छा, आओर की सब काज मुखिया जी केलथि हँ 5 सालमे? कहाँ किछो केलखिन हँ। किछो, एकोटा काज नहि? राशन कार्ड छै अहाँके? हँ, राशन कार्ड छै, बच्चा आरके नामे नहि जोड़ायल छै। कहिया देलियै, 2 साल 3 साल भऽ गेलै जोड़ेला, एखन तक कहलखिन पास भऽ गेलै, अब तक देलखिन नहि। अच्छा, 3 कए साल बेर पहिले घुरि देने अछि एप्लीकेशन? अगर पास भऽ गेल छै आ दै नहि छथिन। जकर नाम छै तकरा कए किलो के भेटै छै? 5 किलो। पूरा 5 किलो भेटै छै? पूरै छै कहाँ, पूरा तऽ लबै छै, पूरे नहि। ओहियोमे कमती रहै छै। हँ। हम रिंकू देवी, परसौनी उत्तरी पंचायत के भावी मुखिया प्रत्याशी छी। समस्त पंचायतवासी के हम गोर लगैत छी आओर आस्था के महापर्व छठि के मंगल कामना करैत छी। आउ, एहि शुभ अवसर पर अपने सब एकटा संकल्प ली जे अपना पंचायत के शौच मुक्त बनाबी। आउ, अपने सब मिल कऽ डेग में डेग मिला कऽ सुन्दर परसौनी, स्वच्छ परसौनी बनाबी। धन्यवाद। तऽ अहाँके की मने घर तर लए पाइ नहि भेटल छै? भेटल छै। भेटल छै। कते? 70 वाला। आँय? 70। 70 वाला। 10 इन्दिरा हजार आवास पर। बाकिए छै। अच्छा, 10,000 बाकिए छै। पैखाना बनेने छियै? नहि। नहि। तऽ चलै छी हम उम्हर, आओर काकी सब छथि, हुनका सबसँ बात करै छी। आओर जे जे हकीकत छै अपन समाजके, जे जनप्रतिनिधि सब छथि, कहै छथिन हम नहि लै छियै, पर केओ तऽ लै छै। अगर बिचौलिया बनि कऽ केओ आओर लऽ रहल छै तऽ ई दायित्व अहीँके छी जे अहाँके पंचायतमे अगर इन्दिरा चाहे आवास योजनामे होइ या शौचालयमे अगर घूस लेल जा रहल छै तऽ फेर के लऽ रहल छै? की नाम छै काकी अहाँके? बिंदी देवी। की सब योजनामे लाभ भेटलै अहाँके 5 सालमे? हया एगो घर देलखिन 45,000 से, 15,000 ओतै है आ 2,000 घूसे, 5,000 लऽ लेलखिन। अच्छा, अहूँके 5,000 घूसे लऽ लेलखिन? हँ। तऽ 45,000 मे केहन घर बनलै? ई इल्वेस्टर धऽ देलै, देखै छथिन। ई अहीँके घर छी? हँ। अच्छा, पैखाना बनलै है? नहि देलखिन पैखाना के कुछ। नहि। तऽ जाइ छियै ने मुखिया जी के कहऽ लेल? जाइ छै तऽ कहाँ, आधा पाइयो आयल छलै से नहि देलकै। के आधे पाइ भेटल छलै? हँ। तऽ की कहै की छथिन? कहै छथिन अभी नहि देब। अभी नहि देथिन। तऽ अहाँ सबके वार्डमे आओर की की काज भेलै पिछला 5 सालमे? कहाँ किछो भेलै ने, खाली एक रति पेप लगा देलकनि टनकी वाला, कुछो। नल जल वाला? हँ। पानि आबै छै ओहिमे? हँ, आबै छै। कते बेर आबै छै पानि? एक बेर साँझमे, आइ नहि एलैया। मने कहियो आबै छै, कहियो नहि आबै छै। अहाँके की नाम है? मार बैठो गोदी की नाम छै अहाँके? हमर कालो देवी। की सब काज केलखिन हँ मुखिया जी 5 साल में? किछो नहि, किछो नहि। हमरा सबके बाथरूम नहि मिलल है, बाथरूमो नहि दिएलक। आ घर नहि मिलल कहाँ, मने 20,000 पहिले कोन जमाना मे, तहिया से कुछो नहि। बाथरूम नहि छै तऽ कतऽ जाइ छी अहाँ सब? तऽ तऽ गाछी जाइ छी। बाधे बन मे? बाधे बने। कतऽ दिक्कत नहि होइ छै? दिक्कत नहि होइया तऽ बाप रे, कादो नांगि कऽ जाइ छी, कादो नांगि कऽ आबै छी। जाओ के नहि अवस्था, रास्ता नहि बना दै छथिन। आ घर ला पाइ भेटल छै अहाँके? 20,000 बहुते पहिले जमाना मे। बहुत पहिले भेटल? बहुते पहिले एहि जमाना मे। पछिला 5 साल में पूनम देवी द्वारा की सब काज भेलै अहाँ किछु सबके नहि, वार्ड हमरा मे? सबके किछु नहि। एकटा कल ला मरै छी, कल नहि दै है। तऽ ई नल जल वाला जे पाइपलाइन लागल छै, ओहिमे पानि नहि आबै छै? ओहो नहि दै है टाइम से, ओहो पानि नहि। हफ्तामे कहियो चलल, कहियो नहि चलल। पानि ला तरसै छी हम। कहियो आबै छै, कहियो नहि। कहियो नहि आबै छै। मने मुखिया जी के एकोटा काज नहि गिना सकै छी एकोटा पछिला नहि। 5 साल? नहि, एकोटा नहि। हमरा आरके कल ला तऽ तरसै छी, कल देबे नहि करै है, तऽ की बताउ। इम्हर आउ। ऐसे बढ़ि कऽ। अहाँके की नाम छै दाइ? शान्ति देवी। वृद्धा पेंशन भेटै छै? भेटै है, 400। 400 टाका। और राशन कार्ड छै? हँ हँ। छै, ओहिमे भेटै छै कोटामे राशन? दै है खराती। और की सब काज केलथि हँ मुखिया जी 5 साल? घर गिरल है, दै के करत, नहि दै है। बुढ़बो मरि गेल, घरवला गेली कहत कागज दऽ एलियै हे, जा जा जाउ ब्लॉक पर, हे जा जा जाउ ब्लॉक पर रखने। कतेक कतेक दिन पहिले घटना भेलै? हमर बड़ मरल आइ 4 साल भेल हेतै। 4 साल। तऽ कोनो मदद नहि भेटलै मुखिया जी से? किछो नहि बेटी, किछो नहि देलको। किछु नहि? किछु नहि। तऽ जाइ छियनि तऽ की कहै छथि? जाउ ब्लॉक पर। अच्छा, ब्लॉक पर जइए। ब्लॉक पर जाउ। तऽ मुखिया ओ छथिन तऽ ओ नहि करथिन काज? नहि, ओ करत। आइ बेर जीता देबै, लऽ लेत। बौआ बेटा आयल रहै। अच्छा, आयल रहथि। एखन वोट काल मे आबै छथि कि नहि वोट हँ मांगय? हँ, अपने नहि आओत। एखन आबै? अपने नहि, खाली बौआ बेटा आबै है, एकेटा बेटा है। से वोट काल मे आबै छै? हँ। आओर पछिला 5 साल मे एलथि कि नहि एको बेर देखल अहाँ सबके स्थिति? कुछो नहि, कुछो नहि। नहि, कहियो कहो नहि। जाइ छियै, जाउ जाउ ब्लॉके पर। अहाँके की नाम छै काकी? गीता देवी। की सब काज भेलै मुखिया जी द्वारा 5 साल मे? कुछो नहि भेलै। ई मुखिया जी छलखिन तऽ कुछो नहि भेलै। की अहाँके की नहि भेटलै? घर बहुते लब कन्हरियन तऽ देलकै, आ इम्हर आबि कऽ कुछो नहि देलकै। ने जाइ छै पानि तानि लए सब दियादनी सब छै हमसब, ने तरसे छै, नहि दै छै। एगो नल अबै छै, एक दिन आबै छै, एक दिन नहि आबै छै। आ बाथरूमोके जाइ छियनि तऽ कहला तऽ कहथिन अभी नहि है, कब पहिने बनाउ तऽ देब, सेहो नहि। ओ तऽ खैर सरकारे द्वारा ई नियम छै जे बनेबै तहन भेटत। पैसा रहतै तब ने बनेबै। तऽ लेकिन तहन अहाँ सब मने बाधे बन जाइ छी? बाधे बन जाइ छै। सब गोटे बाधे बन जाइ छै। राशन कार्ड छै? हँ, राशन छै। ओहिमे भेटै छै कोटामे राशन? हँ, दै छै। ओहिमे पूरा पूरा भेटै छै? आ पूरा कतऽ दै छनि, 4.5 किलो दै छनि। मतलब 4, 4.5 एना मने कमतिए भेटै छै। की नाम छै अहाँके? पिंकी देवी दीदी। अहाँके की सब योजनामे लाभ भेटलै 5 किछु साल? नहि दीदी मिललैया 5 सालमे। बुझलियै, लेट्रिनो बनेली, ओहोके पैसा नहि मिलै छै। इंदिरा बनेलियै लैट्रिन तऽ नहि ओकर पाइ भेटलै? दै छै नहि। की कहै छथि मुखिया जी? कहै छै नहि देब, अभी टाइम छै। एखन टाइम घूस छै। लऽ लऽ कऽ तैयो नहि दै छै। कते घूस लेलथि? अभी नहि लेलखिन घूस। नहि लेलखिन। अच्छा, फोटो तोटो खिंचा कऽ देने हँ, छियै? देन छियै। देने छियै। हँ। तऽ पाइ नहि एलै अहाँके? हँ। आ इंदिरा आवास 20 वाला मिलल छै तऽ ओहो वएह लील्टर तऽ कऽ देने छियै आ सेहो आधा पाइके तऽ घूस लऽ कऽ तऽ देलकैए। अच्छा, कते घूस लागल छलै ओहिमे? 4000। 4000। हँ। के लै के छथिन घूस? देलखिन वएह वार्ड नंबर मुखिया आर के लै छै। वार्ड मेंबर। हँ। की नाम छनि वार्ड मेंबर के? खुदनी राम। खुदनी राम। हँ। मतलब हुनके सब द्वारा लेल जाइ छै? हँ। कोनो काज बिना घूस के नहि हेतै? नहि, किछो नहि। अहाँ सबके इम्हर पोल में लाइट सब लागल हँ, छै? लागल छै, लागल कथी? पॉल में, घर में नहि लागल है। ओना नहि कहियौ, लागल छै? पॉल में नहि लागल छै, घर में खाली लागल छै। अहाँ सबके घर में लागल छै। ओ तऽ निजी लाइट छै, ओहिमे मुखिया के नहि काज छनि। अहाँके की नाम छै कथी? अंजुला देवी। की सब काज भेलै मुखिया जी से? किछु नहि। किछु किछो लाभ नहि भेटलै 5 साल में? लाभ नहि, नहि। कहै छथि कि बोलू हमरा कोनो अहाँ सब जीतेलियै। अच्छा, अहाँ सब नहि जीतलियै? नहि, हम वोट निकाल कऽ अभियो अबै छथि वोट कालमे जे ई देब ओ देब, आ वोट लेल भऽ जाइ छै तऽ अहाँके आ हम के तहन नहि चिन्है छै? नहि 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 मने चिन्है। पछिला 5 साल में एको दिन नहि एलथि अहाँ सबके? नहि। एखन आबै छथि कि नहि? अभी अबै छथि हुनकर कनिया, मुखिया वोट जी मांगऽ लेल। अपने नहि, हुनकर कनिया अबै छथि। तऽ अहाँ सबके मने वार्ड में कोनो काज 5 साल में नहि भेलै? नहि, कोनो एकोटा काज नहि? एकोटा काज नहि। अहाँके की नाम छै दाइ? सावित्री देवी। वृद्धा पेंशन भेटै छै? हँ, दै छी। भेटै छै। कए टका? 400 के। 400। अहाँके उमर नहि भेलै, आओर की सब लाभ भेटलै मुखिया जी के हमरा कार्यकाल सबके में? किछो नहि। जहन सबटा बात देखते छियै, महल केहन छै, इएह टुटली मरैया मे जे बैसाख से अहींके दोसरे छी। दोसरे घर मे सुतै छी अखनो। जाइ छियै ने मुखिया जी के कहल? मुखिया जी के की कहू दाइ, पैर पकड़ैत पकड़ैत तऽ तबाह भऽ गेलियै। अखन अबै छै, कहि दै छियै मुँहे पर, हमरा लाज बीज नहि, कहि दै छियै। आब छाँटि छाँटि कई बेर देब कहलियै। एहि बेर एखन वोट काल मे आबै छै? हँ, अबै छै तऽ अनदिनामे जेबै घर पैस के, अहाँ कथी एलहुँ हँ लेब कथी? आब अहाँके बन्द भऽ गेल सबटा पाइ देलहुँ, कनि मनि देलहुँ, सबटा बैंकमे धयल छै अहाँके, आब भऽ गेल अथी खतम। मतलब 5 साल मे नहि चिन्है छथिन, सिर्फ वोटे काल मे चिन्है छथिन? हँ हँ हँ, हमरा 5 साल 6 सालके बाद भऽ गेलै, 6 7 साल भऽ गेलै। देख रहल छी अहाँ सब जे जे स्थिति छै। हम सहयोगी के कहबनि कि कनि पोल दिस सेहो देखा देता जे लाइट जे छै से पोल मे नहि लागल छै। आओर पुरुष जे मरि गेलथि से हमरा नहि देलथि, 6 7 नहि भेटलै? एकटा पाइ नहि हमरा सबके दैया केओ नहि। आ ओहिमे बौआ 4 4 हजार 5 5 हजार लोकके एहि घरके पाइ लऽ लेलक, पुतहुके भीन अपन भीन। कथी लए घूस? घर घूस तहन के बाद पाइ भेटतै? हँ, भेटते छै। देख रहल छियै जे लोक सब जे एतुका कहि रहल छथि जे ने पोल पर लाइट लागल छै आओर कोनो तरहक अगर पाइ भेटतै, चाहे ओ आवास योजना के होय या पैखाना बनबै ला पैसा होय, ताहिमे घूस पहिले चाही आओर बादमे पाइ अहाँके भेटत। की नाम छै अहाँके? देवेंद्र पासवान हमर नाम अइ। की सब काज भेलै मुखिया जी द्वारा 5 साल मे? मुखिया माध्यमसँ एहन कोनो काज नहि भेलै 5 सालमे। ई वार्ड 6 के जे जतेक हम हरिजन छी, ओ मुखिया जीके कहनाम छनि जे ई सब हमरा वोट नहि देलक, तेँ हम एकरा सबक कोनो एहन विकास अपना रीजनमे नहि करबै। अच्छा, तऽ ई काकी सब कहलथि हे जे एखन हुनकर पत्नी आओर बेटा आबै छथिन वोट मांगऽ, तऽ अहाँ सब वोट नहि देलियै तऽ एखन वोट मांगऽ किया आबै छथिन? तऽ वएह सोचनीय छै जे हमसब वोटो दऽ दै छियै, लेकिन हमरा सबके हरिजन या जे किछु समझि कऽ, मजदूर समझि कऽ, जे किछु समझि कऽ हमरा सबके सङ्गे ओ दुर्व्यवहार सङ्गे हमरा सब सङ्गे बातचीत रखै छै। तऽ मजदूर समझि कऽ तऽ मनरेगा वला मे इम्हर अहाँ सबके मजदूरी भेटलैया पूरा? मनरेगा वाला लॉकडाउन सँ? एकटा योजना भेल छलैए जाहिमे किछु किछु मजदूरी लोकके भेटलै आ किछु किछु मजदूरी जे छै से नहि भेटलै, अखन धरि नहि देलकै। जॉब कार्ड छै अहाँ सब? हँ जी, जॉब कार्ड हमरा सभक अइ। तऽ अहाँ सबके वार्ड मे की काज भेलैया 5 साल मे? हमरा वार्डमे वएह 5 सालमे एकटा नल जलके काज भेलैए, ओहो सक्सेस नहि भेलैए। ओ जतऽ ततऽ पानि नहि आबै छै? पानि अबै छै, कतऽ कदा सिक्त अबै छै, आ जतऽ अबै छै तऽ गड्ढा छै, ओहिमे पानि भरि जाइ छै, बहुत तरहके बात रहै छै। अच्छा, कखनो आयल कखनो नहि आयल। जी। अहाँके की नाम छै? नवीन पासवान। की सब भेटलै 5 साल मे, कोन कोन योजना के लाभ? हमरा आरके किछु नहि मिलल है, किछु नहि। जो चीजमे एगो इंदिरा आवास मिलल 20,000 मोगलके जमानामे, आ ओहिसँ ओ इंदिरा आवास वला घर बनेलहुँ, बाल बच्चा लऽ कऽ रहि रहल छी। लेट्रिनके पाइ नहि मिलल, माय मरि गेल, ओ पाइ नहि मिलल। तऽ जाइ छियनि कहऽ लए मुखिया जी के? बिल्कुल गेलियै कहऽ लेल। गेलहुँ कहऽके लेल तऽ कहलखिन कि जे मृत्यु प्रमाण पत्र बनाओ तो देंगे। मृत्यु प्रमाण पत्र बनेलहुँ, सब कागज पत्तर जे जहाँ कहलक सब बना कऽ देलियै हुनका, कोइ सुनवाइ नहि। तकर बाद भेटलै ओकर? नहि। तऽ कहलक कि जे खाता पे जाएगा, खाता नंबर दो, ओहो देलहुँ, कोइ सुनवाइ नहि। मतलब तऽ पछिला 5 साल मे एकोटा काज मुखिया जी के नहि गिना सकै छी? किछु नहि हमरा आरके ओ केलक, तऽ केना कहि दियै? दरवाजाके रिपेयरिंग करऽके लेल कहलहुँ, ओहो कागज पत्तर बना कऽ देलहुँ। नहि भेलै। बाबा छथि एगोटे बैसल, हम हुनको बात करब जे की नाम छै बाबा अहाँके? हमर नाम है गंगा पासवान। वृद्धा पेंशन भेटै छै? वृद्धा पेंशन भेटैया 400 रुपैआ। आ मुखिया जी की सब काज केलथि हँ 5 साल में? बस कुछ नहीं, कुछ काज नहीं केलक। सीधा कहलखिन जे हम हरिजनके 6 नंबरके हम मुखिया नहीं छी। अच्छा, एतुका मुखिया नहि छथिन? नहि। एखन आबै छथि कि नहि वोट काल में? अखन तऽ वोट कालमे अबै छथि तऽ जिनका होइ छनि आदर संस्कार करै छथिन। ई नहि कहै छथिन जे हम वोट नहि देब, से नहि कहै छथिन, किन्तु आबि कऽ पर्चा बाँटि देलथि, अपन चलि गेला। हँ, हम पछिला 5 साल में एको बेर एलथि कि नहि? नहि नहि नहि। कोनो अहाँ सबके स्थिति देखल नहि? नहि, कोनो। या विकलांग भऽ कऽ पड़ल छी, घसकै छी। एक बेर गेलहुँ तऽ कहैया कि जे हँ तोहर हम बेटा भऽ गेलियऽ, तोहर बेटा हम भऽ गेलियऽ, डाँटि देलक, मुँह धुआँ कऽ कऽ घसकैत घसकैत चलि एलहुँ। मतलब कोनो मदद नहि भेटल? कोनो मदद नहि भेटल। देख सकै छी अहाँ सब जे ई कहलथि हँ जे विकलांग छथि, ताहिके बावजूद जखन गेलखिन मदद मांगऽ लए तऽ कहलखिन हम अहाँके बेटा नहि छी आओर कोनो हम तोहर बेटा छियऽ जे तोहर मदद करबऽ। तऽ मुखिया छियै अहाँ, एहि पंचायतके मुखिया छी आओर अहाँके कर्तव्य बनैए जे अहाँके जे लोक छथि, अहाँके पंचायतके जे लोक छथि से कोन दिक्कतमे छथि या फिर हुनका की कथीके जरूरत छनि से देखनाइ आओर तकर ऊपर काज केनाइ। ताहि दुआरे लोक वोट दऽ कऽ अहाँके जनप्रतिनिधि आओर मुखिया बनाबैत अछि। तऽ हैया देखियौ नल जलके स्थिति सेहो देखा दै छी जे कहलथि जे पानि तऽ आबै छै, कखनो काल आबै छै, कहियो आबै छै कहियो नहि। तऽ एखन एहिमे पानि आबि रहल छै, तऽ गोटेक दिन जे छै से आबै छै आओर कहियो जे छै से नहियो आबै छै। तऽ जे छै से जल नल जलवला जे एतऽ स्थिति अछि से तऽ तैयो कनि हमरा सुधारमे नजर आबि रहल अइ। बाँकी आओर बहुत रास पञ्चायतमे जे छै से एको दिन साल 1.5 सालमे पानि नहि आयल अछि, तऽ एतऽ अगर गोटेक दिन आबि रहल छै तऽ ई कहि सकै छियै जे नीक बात छै। नहि पोल पर लाइट छै आओर नहि अहाँके रोड बनल छै। तऽ लगभग जे छै जनप्रतिनिधि सबके काज जे छनि 5 सालके या 10 सालके से हर पंचायत आओर हर गाँवसँ हमसब अहाँ सब तक पहुँचा रहल छी। आओर जे स्थिति छै से लोक अपना अपना मुँहे बता रहल छथि, कोनो ई नहि छै जे कैमरा देख कऽ या फेर हमसब ओहिमे किछु सिखा रहल छियनि, पढ़ा रहल छियनि। जे स्थिति छै, जे काज केने छथिन सेहो आओर जे नहि केने छथिन सेहो जनता अपने बता रहल छथि। तऽ बनल रहू मिथिला मिरर संग। सहयोगी राजीव चौधरी संग हम स्नेहा झा, लदारी, दरभंगा।